जय मिथिला। अखन हम अंधराठाढ़ी मार्केट में छी और बहुत खुशी के बात है जे अपनो सबके अंधराठाढ़ी मार्केट में मटका फोड़े के कार्यक्रम शुरू भ गेल अछि। अहाँ देखियौ कतेक क्राउड ये, हजारों हजारों के संख्या में मटका फोड़े में शामिल भेल ये दर्शक सब और जे छै कृष्ण भगवान के भक्त सब जे ओ सब मटका फोड़े के काम काज शुरू कऽ देने ये और बहुत नीक लगल जे एते अपना सब दूर दराज में देखे छलियै जे मटका फोड़े के कार्यक्रम, ठीक है, लेकिन आइ लाइव सब गोटे आँखि के माध्यम अपना आँखि से देख रहल छियै, बहुत नीक लागि रहल छै। और देखियौ कते नीक छै। कनि आबि जेबै और एक बेर कृष्ण भगवान के जयकारा लगबै। कृष्ण भगवान के, कृष्ण भगवान के, कृष्ण भगवान के। बहुत नीक लगैया सबके देखाबै छै। देखेबै मटका के कार्यक्रम देखा देबै और अखन देखियौ क्राउड देखियौ कते नीक लागि रहल छै। और पहिले अपना सब बाहर में देखे छलियै, लेकिन अखन देखाबै के प्रयास करियौ और बहुत नीक लगैया। बाकी और हम देखाबै के प्रयास करब, अहाँ सब चैनल पे बनल रहू और ये वीडियो के तमाम मिथिलांचल में शेयर करू और बाकी मटका फोड़े के कार्यक्रम अहाँ के जरूर देखाबैत रहब। मटका फोड़े के कार्यक्रम अखन हम अंधराठाढ़ी में छी, बस स्टैंड के पास और कृष्ण जन्माष्टमी के शुभ अवसर पर जे देखियौ कतेक क्राउड है और मटका फोड़े के कार्यक्रम अखन चालू हो गेलै। बहुत देर से प्रयास है युवा के फोड़े के, लेकिन अहाँ सब देख सकै छियै। पुरस्कार पर पुरस्कार बढ़ल जाइ छै। मटका एहि फुट जायत, दू मंजिल। हाँ, एक दोसर के कन्हा में कन्हा जोड़ के मुड़ी एक जगह करू। आराम से, आराम से, आराम से बउआ, आराम से चलो, आराम से। कृष्ण भगवान की, कृष्ण भगवान की। फुट गेलै, फुट गेलै, फुट गेलै मटका। तार से हटके, तार से हटके, ताबत फुटे ने ताबत नहीं आओ। माला पीन लियो पूरे में, माला तोड़ के पीलू। बा बाबू, बा बाबू, फुट गेलै, फुट गेलै। कृष्ण भगवान की, कृष्ण भगवान की, कृष्ण भगवान की, कृष्ण भगवान की। गाना चला दियो। चलो। मटका फोड़े के कार्यक्रम जे छै समाप्त हो गेल और बहुत नीक से युवा सब जे छै मटका फोड़लक ये। हमरा सब ते अति सुंदर बुझै छै जे जेना कृष्ण जी फोड़लखिन मटका ओनाहिते हमहूँ सब फोड़लहुँ। सनातन के और ज्यादा प्रचार भऽ रहल छै। हम तऽ चाहै छियै सनातन धर्म हमर एकत्रित रहे। हम सब हिंदू या जे भी भाई बहन छी सब एकत्रित भऽ के सनातन धर्म के लेल लड़ी आ सब अपन भाई भाई के तरह जी। हम सब चाहे छी हमर सनातन धर्म बचल रहे, हमर सनातन धर्म के रक्षा हुए। सब हमर मित्रगण आ भाई बहन के सबके इच्छा अछि हमर हिंदू धर्म के। द्वापर युग में केवल कृष्ण भगवान फोड़ै छलै, आब कलयुग में सब गोटे जे छै धर्म के प्रचार प्रसार करै छियै। एहिके लेल तऽ तहे दिल से अहूँ सबके शुक्रिया यऽ और हम चाहब जे अहिना जे 3 साल से अहाँ सब मना रहल छियै अहिना जे है आगे और मनाबैत रहू। कोशिश करब अगिला साल और बढ़िया से मनाबी। एहिमे कते कतेक मेंबर अछि? एहिमे सबसे खुशी छी हम जे जते हमर बच्चा सब छै ई सबसे ज्यादा उत्साह रहैया। सबसे अहाँ किछु कहियौ। हम तो शुभकामना देब श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर। ई सनातन धर्म के बढ़ावा है। और ताहिके बाद अपना सबके पूरा प्रखंड में कतौ कतौ होइ छलै जे देखे ला नहि जा पाबै छलै अपना सबके माय बहिन सब। आब तऽ हमरा सबके पूरा व्यवस्था कर लियै अपना मार्केटे में के कल लोग के तो जायत नहीं, अपना मार्केटे में ठीक ढंग से धूमधाम से। और ओहो अतेक बढ़िया 3 साल में अहाँ सब एते बढ़िया आयोजन हम सब और चाहबै जे और एहिसे बढ़ावा होय। और एहिसे बहुत अथी रहत। 50 से 100 टा कमिटी में बढ़िया तरीके से पूरा मार्केट के पूरा जे अंतरा उत्तर दक्षिण या पूरा प्रखंड के लोग अहाँ सबके सपोर्ट कर रहल या। पूरा बाजारवासी सब, पूरा गाँववासी सब, पूरा सब। कि हम कहियो प्रतिक्रियो लेबै प्रखंडवासी सबसे कि एहिमे की अहाँ सबके जोश जुनून छै। एना तऽ जोश जुनून तऽ पता चलि गेल बहुत तीव्र गति से जे एते अहाँ सब प्रयास केलियै आ हजारों हजारों के संख्या में क्राउड छलै और अहाँ सबके देखे के लेल छलै। अंधराठाढ़ी बाजार में जे भव्य आयोजन करै छियै हमसब, ओकर लेल अहाँ सबके आशीर्वाद से, अहाँ सबके प्रतियोगिता से अहाँ सबके इस आशीर्वाद से जे हमसब एते भव्य आयोजन के सब युवा पीढ़ी मिलके एक बेर चाहब जे अहाँ सब जयकारा लगाबे के छै कृष्ण। कृष्ण भगवान की जय! कृष्ण भगवान की जय! सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन।